मधेश में 2 नंबरी स्टार सबके संख्या बहुत तेजी से बढ़ि रहल है और आई के 2 नंबर स्टार सबके लिस्ट में मिलियन फॉलोअर वाला स्टार सेहो छै। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। टिकटॉक लाइव में अपन शरीर प्रदर्शन तथा गोप्य बात टिकटॉक लाइव में करे है जे नहीं करे के चाही। मधेश के कई लड़की टिकटॉकर है जे अपन इज्जत टिकटॉक कोइंस के लागी बेच रहल है। निभा यादव के गोप्य वीडियो सेहो सार्वजनिक भेल है जे अभी टिकटॉक पर वायरल भ रहल है। उहो वीडियो देखाए वेट करू। आइ एहि वीडियो में सब प्रश्न भ जेतै कि कोन कोन लड़की है जे अपन इज्जत के परवाह नहीं करते हुए मधेश के नाम सेहो बदनाम कर रहल है। फ्री में तो अखन कोई जहर नहीं दे है तो समझियो 20-20 हजार के कोइंस कोई फ्री में देते। खास करके कुछ मधेसी टिकटॉकर लड़की के लाइव में हजार के हजार गिफ्ट एक आदमी खास करके पाकिस्तानी इंडियन सब गिफ्ट करे है। लगभग 90% गिफ्टर सब विदेश में है और वो सब अपन खून पसीना चुआ के पैसा कमाए है और विदेशी के पैसा के महत्व बढ़िया से मालूम है। तैसे कोनो भी गिफ्टर के जब तक अहाँ से कोनो फायदा नहीं हेतै तो अहाँ ला 20-20 हजार के गिफ्ट नहीं देते। आ विदेशी सबके सिनेमा हॉल के मजा, सनी लियोनी और मियाँ खलीफा के मजा टिकटॉक के कुछ छौरी सब व्हाट्सएप में जाके दे है तो पाकिस्तानी सब और अन्य गिफ्टर 20-20 हजार के कोइंस नहीं गिफ्ट करते। तो अहूँ सब देख के अपन प्यास बुझा लिया आई अही वीडियो में। लेकिन पहले चैनल के सब्सक्राइब कर दियो और साथ में घंटी के आइकन सेहो दबा दियो। हाल ही में ई छौरी जे टिकटॉक पे वायरल चल रहल है और एकर गोप्य वीडियो सेहो सार्वजनिक भेल छलै और ई बात लड़की खुद स्वीकारने छलै। एकर टिकटॉक आईडी जूली चौधरी है और हाल ही में एकरो एकटा टिकटॉक वीडियो वायरल भेल है। देखी कथी कहि रहल है। नेपाल के अहाँ कथी चीज से लोग के अथी बंद करवाबी कथी है? गैर खोल के लोक नचती त अहाँ के की प्रॉब्लम होइए? ऐसे पहिने और ऐसे पहिने निभा यादव सेहो सेम बात कहने छलै। कोनो लड़की रहे, कोनो लड़की रहे चाहे कुछो करी है, चाहे नंगा नाच करी है, केकरो वहाँ जज करे के पॉइंट न मिली है कि केहू हम या केहू जज न कर। त कनिक विचार करियो ई लड़की सब टिकटॉक पर कथी देखाबला चाहे है। बेसी ने अहाँ सब मात्रे 500 कोइंस गिफ्ट करियो न, अहाँ के फॉलो बैक और व्हाट्सएप पर नंबर तुरंत मिल जायत। कुछ लड़की सब लग कला तो है नहीं तो कथी देखबो, व्हाट्सएप में जाके अपन अंग प्रदर्शन करबे है तब ने 20-30 हजार के गिफ्ट अबे है। नहीं तन विदेशिया सब अतेक असमझदार नहीं है कि अपन घर फैमिली ल पैसा नहीं पठा के अहाँ ल कोइंस के बरसात कर देते। अब जै लड़की के टिकटॉक लाइव में सीधे कह दे है देखाबऽ पड़तो और ओकरा कोनो फर्क नहीं पड़े है तो अहाँ सब समझ सकै छियै केहन टाइप के लड़की होते। सार एकरा सबके 2-4 लाख फॉलोअर भऽ जाए ने भोजपुरी गीत में एहन एहन डांस कऽ के तो सार ई लड़की सब कहे हम नंगे नाच करब, कोई नहीं बोल बोलू। ऑपरेशन करा राजा जी माजा मारत रही हो। हाँ ले ढोरी देखो पर तू ए लखवा वाला रे। और निभा यादव के एहन हॉट वीडियो कहियो नहीं देखने होबे लाइव में। लाइव में निभा बहुत शरीफ तरीका से रहे, टिकटॉक पर वीडियो से बहुत शरीफ तरीका से बनबे है। कनिक ई वीडियो अहाँ सब देखियो तो। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। अहाँ सबके नहीं लगैया शायद इमो आ व्हाट्सएप पर ई वीडियो स्क्रीन रिकॉर्डिंग केने है उहो सीक्रेट बात करते हुए। लेकिन अहाँ सबके वीडियो के बारे में, लेकिन अहाँ सब एहि वीडियो के बारे में कथी कहला चाहे छी कमेंट जरूर करबे।